जाजिम पटिया मच्छरदानी सिरवा खोल लेल जाओ। ए जाजिम पटिया मच्छरदानी रंग भी आबै छी, आबै छी, आउ। हैया मिया आबा ना। अग्ने में? हाँ, अंगने आबा। हे, अग्ने में ढुकाबै छी। हाँ, तऽ की भऽ गेलै? तोरा सबके नहि जाइत होता या। बड़ चिकन, बड़ चिकन। कथी केना लेब ई कहू? पटिया केना दै छ? पटिया? हाँ। ई पटिया 800 के है। ये मेरा के मच्छर जाली सेहो है। कनिया, हैया नहीं आबा, मच्छर मार के कटैत रहै अखनी मच्छर जाली के बड़े जरूरी। एहि बेर मच्छर जाली के वैरायटी रंग बिरंग के है। मच्छर जाली वाला आयल है, मच्छर बार कटै है। दूर, हम कहली वह पुरनका के सी के अहाँ ओढ़ लेती तऽ नया कीन। दूर तोड़ के नया लेब की? ई केना दै छै? हमरा नहि बुझाइ अहाँ सब कीन सकबी, ई अहाँ सबके जोगर न है। कथी? ई वीआईपी है, वीआईपी आदमी सब मात्र ई कीनी। वी I P आ टी I P करैया ई एकटा घिचता। सामानो वीआईपी आ नॉन वीआईपी होइए। बेचै छी साइकिल में, वीआईपी माल बेचै छी। ए तऽ ए, साइकिल में बेची से की भेलै, सामान वीआईपी देखियौ ने। देहो वीआईपी होबऽ पड़ल ने दामगर। देखू। जीका जीका। ए भऽ गेलै, देखियौ ने। कते दाम कहै छै एकरा? बड़ चिकन हैया। एकर दाम है अहाँके 3500 रुपया। कथी? 3500। दादी लागि गेल। 2 आनी सोना है कि कथी, 1 आनी सोना है? ई आजी गुजी जे मच्छरदानी ना है, बहुत बढ़िया है। एहिमे अहाँके एक रत्ती मच्छर नहि पैसत। है तऽ कथी मच्छर भौआ के गाछ है जे ढोला के तोरा धऽ दिया? 3500 के कतौ ई मच्छर जाली भेलैया? देखियौ, हम शुरुए में कहि देने छलियै कि अहाँ सबके जोकर नहीं है। तऽ कते मिला कऽ कहियौ ने, कते लास्ट दाम कहबै तब ने बुझबै। 3500 तऽ एकर रेट है। अहाँ कहू ने, अहाँ कते देबै कहू। हम कते देबै? हाँ। कते कहियौ? तो छोड़ दू ना। नहीं तऽ ओ छोड़ि दियौ, ई लऽ लू। महग। कैला हम लेब तऽ ई है, ओ वाला नहि लेब, ओहन हमरा घरे नहि है। तब? छोड़ दू ना, बाजार में जाके लऽ लेबै। 3500 कहै छह? हाँ। हम ओते ढौआ नहि देब। कते देबै तऽ? हम एकरा 1500 देब। 1500? हाँ। ए चाहै छी हम सामान ले बढ़िया आ पैसा आधो के कम। कतऽ आधा के कम भेलै? तऽ ओते महगा लेतै 3500 के, 1500 तऽ हम कहै छियै ने। माँ ये। हाँ? 1500 बहुते नहि भऽ गेलै? 3500 कहै आ एकरा डायरेक्ट 1500 कऽ देलियै या आधा आधा से कम। नहीं, लू ना, छोड़ दू, बाजार में लऽ लेबै। नीमन सामान है ए। अहाँके इहे औकात हवा? कथी? इहे औकात हवा? रे टाटी वाला, हमर औकात देखबे, खरीद लेबो तोरा। हाँ। हाँ। तऽ औकात के बात कहै छै। कहाँ 3500, कहाँ 1500। नहीं नहीं बेचबै हम, ला। तऽ नहि बेचबै, कते मे कहबै तब ने। औकात के नाम कहैया, चीर कऽ सुखाय लए धऽ देबै। हाँ। सुनू। छोड़ दियौ ना, नहीं लू ना, कहै छी। आब- नहीं लिएला तऽ अहाँ सब रेगुलर कस्टमर छी तऽ लू, 2000 में दऽ देब। 2000 मे? हम 1500 से एगो पाइ नहि, 15 पाइ नहि बेसी देबै। हम कहै छलियै अहाँ नहि कीन सकबै तऽ जिद करै छी, औकात के बात करै छी। लऽ लू अपन, जा। लऽ जा। ला अपन धारा, ओते कतौ नहि कहिया के महग या गे मुँह तऽ छाता हूँ। ना, मिला के लऽ लू ने, हमरो घाटा नहि लागे। कथी मिला कऽ हम लऽ लू? 1500 हम कम दै छियै हाय। छोड़ दियौ ना। हाँ? रह दियौ तऽ हम बाजार से लऽ कहल के बड़का लोक कथी सब बिकाइ है ये my? सामान है या क्या महग रखने है। सामान नहि देखै छियै, दामे पर खाली जाइ छी अहाँ सब। ई चटिया केना दै छियै? हमरा घर 800 के। हमरा घर में निकालियौ तऽ एगो। कोना नहि देखाइ हवा? हे ये। भगवान, देखला से कथी सजा दाम लेबै? देखू या एकरे दाम दाम नहि रहती। उचित विचित बात हम कहै छियै, ओकरा 700 से एगो पाइ कम नहि दियौ। हाँ। हाँ। देखू, लेब तऽ मात्र हम निकालबै। 400 में बाजार में 700 रुपया। कट लेबै तऽ मात्र निकालबै हम। हे भगवान, लेबै। तऽ लू। निकालू ने। हाँ, हे 700, 700 रुपैआ से एको को बेसी नहि दियौ। माँ ये। 700 में अहाँ अपन सामान के बात करू ने, दोसर के लिए बात करै छी। है, निकालि दू ना। तऽ आइ गेसन के महग। ये ना नमहर है। सुनू ना, 400 में बाजार में दे, बाजार में लऽ लेबियै। नहीं, बाजार से नीक है गाँव घर में। 400 के पटिया एहन नहि रही है, बुझलियै? हीरा मोती लागल रहै। तो नहि बाज न। बड़ नीक है, लेबै तऽ। लेबै तऽ पैसा लाउ, लाउ जल्दी हमर। कते दाम है एकर, कहियौ ना। हे बहिर छी अहाँ, एक बेर निकलियै। 800 रुपया। 800 तऽ तऽ 100 के सामान है से देता 100? हे सब हम कहि दै छी दाम, 500 में दिअ के हबे तऽ दिअ, नहीं देबी तऽ छोड़ि दियौ। हाँ, दियौ 500 में, लू ये लू लऽ। 600 रुपया दऽ दू, लऽ ले। नहीं, 500, 500 में पूरा दियौ, 500 में। अच्छा लाउ, सब आदमी के लाउ, लाउ, बोनी करू, बोनी करू। दऽ दियौ। हमर घर के पटिया नहीं टूटि गेल है, ताहि से कहली लऽ लै छी। हाँ तऽ बढ़िया बात। लू। बड़ नीक भऽ गेलियै, बड़ नीक। जाओ जाओ यहाँ सबके पढ़ि ले। हे हाँ। ओकरा 500 में देल ह त हमहूँ 1500 से एगो पै 5 रुपया नहि बढ़ेबा देबा का दारे त जा अंगना से निकल, जा निकल। हम अच्छा। नहि लै छी ओहन। लू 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 लाओ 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 दियौ कहै छी तऽ बाते लाओ नहि लाओ। बुझै छियै। एकटा बात कह दै छियै, ई हम 1500 में अही के देलियै। हाँ। हाँ दोसरा आदमी के नहीं कहबै। पकड़ा तऽ है कनिका नहि बुझलियै? छियै। पकड़ा तऽ बुझियौ एहिमे हमरा एको रुपया फायदा नहीं, फुटी कौड़ी फायदा नहीं एहिमे। हाँ बुझलियै। ला पकड़ा एना कऽ पकड़ा तऽ। ये my छोट है। छोट नहीं है, 4 आदमी है। छोट है लेकिन सामान देखियौ ने केहन है। सामान मोलायम गए है। ला धर। बाते नहीं सब बुझी। लाओ पैसा लाओ। तोरा हम दऽ दै छियै ला। ई ला ला आ हमरो एगो पटिया निकालि दे। 2000 दै छियै, एगो पटिया निकालि दे। ओकरे रेट में अहूँ हाँ, तऽ पटिया लेबै। कथी ओकरा तो दै छ, हमरा नहि देबा। ला, ला, बस, भऽ गेल। चीरे देबा हम। हाँ नहीं नहीं तेहन हमरा बात नहीं बुझे करू। ठोकि लेत, केहन केहन के ठोकि लेलियै हम अपने। नहीं लू जा जा निमन से जा बेच। हेते हेते लिए लिए। हो गेल अपन गाछी बिरछी में बैठला उठला ठीक भऽ गेल। हाँ ये my यहाँ बड़ बुद्धि है। लेकिन है हमरा घाटा लगा देलियै। तऽ घाटा के बात नहि बाजू, आ कते के जे गला काटि लै छियै तब। हे गला हम काटे वाला काम नहीं करै छियै। लियो अहाँके मच्छर जाली। लियो अपन मच्छर जाली। भाई होली नहीं हाँ, लियो तब। कथी ले ली गए? मच्छर जाली ले लिया, बुढ़िया पटिया ले मच्छर लिया। जाली लेलकै। मच्छर जाली ले लिया। जा मच्छर जाली वाला तो चलि गेल। हाँ फुद्दी भऽ गेलै चढ़ि कऽ। बुद्धि हेतै ने कते में लेलियै? ये हाँ? 3500 कहै छलैया। हाँ आ एकरा 3500 कहलकै तऽ हम ओकरा चूना लगा देलियै, सीधा हम अधो के आधा 1500 से एगो बुती नहि देलियै, अड़ि गेलियै। 1500? हाँ आ 500 में पटिया। आ 500 में पटिया? हाँ 2000 रुपया देलियै, आब पठा देलियै। 2000? हाँ। गै जहन मूर्ख आदमी छै गै। सेहे कहिया। मच्छर जाली कते के है मालूम हौ? कते के? 400 में कोई पूछै नहीं है मच्छर जाली के। रे 400 में बड़का आदमी लगबै है कहै छलैया। माय ये मूर्ख बनेले ओकरा सबके बेचे के टीरी खोइ है। अहाँ के क्या बाजी कहली, क्या बाजी टोकली, अहाँ हमर बात के बुझलियै? 400 में दै है। वो यार ना डाल के 400 में तो हम उछली होता ही। इहे? हाँ। रे केहन गानी वाला है गै। गै हमरा तऽ चूड़ा लगा देला। हम पटिया देल के कते मालूम हौ? कते में? 300 में। कहू हम कहली कते रोकली हम my छोड़ दियौ ना, बाजार में लऽ लेबै, छोड़ दियौ ना। गचप तब सतवा छै हमरा कहते ना my हम किन के आनि दे। हम नहीं कहली तऽ हमरा अहाँके। तो रोकते ना तऽ ठकैया। या my के हम रोकली, अहाँ बाते नहीं सुनै छली। अहाँ तऽ अथी औकात पर चलि आयल छली। ई रुपा हमरा औकात नहीं, हम 1500 बेटा में हमरा सकबै। औकात के नाम औकात कह। पर। हमरा कहलकै कहै 1500 के औकात है, तो नहि छलै हन तऽ मुँह को पा कऽ दितियै। कथी भेलै से? तऽ ओहि पर हम ईर्खा पर जे हम लऽ लेलियै। वएह कहि कऽ तऽ ठकि लेलकै, कमजोरी बुझि लेलकै, ठकि लेलकै। मूर्ख आदमी एहने के कहै ना। कोन आदमी तो है? बाप मताई पढ़ौने रहतै तब ना, एगो नाम नहीं अबै लिखल तऽ ठकतै नहि। रौ बेसी पढ़ुआ नहि बन, ठकलकै हमर ठकलकै ना। ई सब सामान रखने छियै, जखने एहि रस्ता बाटे देखलियै अबैत ये रे सब मगज तखने दागि देलियै तऽ फेर हमर नाम नहि कलकतिया। खाइ ला दू, खाइ ला। एहने करै छी की बेसी बाबू जेठी जमबै छी, बेसी बुधियार आ होशियार छी आ समझाबै छी तऽ हमरे समझाबै है तेना कहै छियै। रे गानी वाला, रे गानी एकरा वाला, समझाबे के रे केना तो हमरा से ढौआ ठकि लेले रे। रे तोरा पेट नहि अन्न नहि पचतौ, ओहिना कोकरिया बेमारी पकड़तौ तोरा देह में। जो तो निमन ला कमाइ छै, ओना जब बौआ छै रौदे रौदे आब नहि बिक्री होतौ। जो जहिना 1500 कमैले ओहीमे जिंदगी तबाह भऽ जेतौ। केना ठकि लेलकै गै? या कनिया है, कनिया।